अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में राजनीतिक दल के प्रतिनिधि सबके सामने ईवीएम के रैंडमनाइजेशन करवायल गेल। लोकसभा निर्वाचन 2024 के स्वतंत्र, निष्पक्ष, शांतिपूर्ण एवं भयमुक्त वातावरण में संपन्न करावे के लऽ कऽ दरभंगा लोकसभा निर्वाचन क्षेत्र के लेल जिला निर्वाचन पदाधिकारी सह जिलाधिकारी राजीव रोशन राजनीतिक दल के प्रतिनिधि सबके उपस्थिति में जिलाधिकारी के निर्देशानुसार जिला सूचना एवं विज्ञान पदाधिकारी राजीव कुमार झा के द्वारा सब विधानसभा क्षेत्रवार ईवीएम के प्रथम रैंडमाइजेशन कयल गेल। दरभंगा संसदीय निर्वाचन क्षेत्र संख्या 78 कुशेश्वर स्थान, 79 गौराबोराम, 80 बेनीपुर विधानसभा, 81 अलीनगर विधानसभा, 82 दरभंगा ग्रामीण विधानसभा क्षेत्र, 83 दरभंगा विधानसभा क्षेत्र और 84 हायाघाट विधानसभा क्षेत्र, 85 बहादुरपुर विधानसभा क्षेत्र, 86 केवटी विधानसभा क्षेत्र एवं 87 जाले विधानसभा क्षेत्रवार के लेल 3150 बीयू, 3150 सीयू एवं 3815 वीवीपैट प्रथम रैंडमाइजेशन कयल गेल। एहिके माध्यम से विधानसभावार एवं रैंडमाइजेशन भऽ गेल। एहिके बाद राजनीतिक दल के प्रतिनिधि के उपस्थिति में एकरा लॉक कऽ देल गेल और एकर सूची राजनीतिक दल के प्रतिनिधि सबके दऽ देल गेल।